ओ पंडित जी, प्रणाम यौ पंडित जी। है कतऽ छियै यौ? देखी स्पीकर पे केला देबै। हाँ बोलू ना, कहाँ छियै? कहै छी तनिका हमरा घर पर पूजा है, बुझलियै? तऽ आ जैतियै, पूजा करा कऽ चलि जैती रहए, जे अहाँके दक्षिणा पानी रहैत लऽ कऽ चलि जैती रहए। हे घरे छै पंडित जी यौ? ये लेट नहि तऽ करबै अहाँ। हाँ जल्दी से नहि एबै। ठीक छै, राखू फोन, जल्दी बजैयौ। अहाँ कैला टपकै छै बीचमे? बात कर रहल नहीं हियै भाभी हम। जाके लेट हो जल्दी बजैयौ ना। नहीं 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 नहीं, उ हमर घरवाली बजै है, कहै है कि जे कबिए तऽ पंडित जी, बुझलियै? कनी जल्दी से चलि आब, ठीक ना? पंडित जी जल्दी आओ, फोन राखू। ठीक है, जल्दी आओ। रखै छी, बाय। चल चलू पंडित जी एतै, चलू ना घर में पूजा चलू के ना। तैयारी सब करऽ पड़तै। चलू। अपे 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 आ अपे। आयो पंडित जी। आ चलिए ना, मन पूजा भरि पाठ कऽ। कोन लगलियै? आ टीका लगाउ ना। ये पानी पेट भरि कऽ खेली ना। आ पंडित जी बैठू बैठू बैठू। टीका नहि लगेलियै? बैठू ना पहिले, टीका पंडित जी के लगाउ ना। बैठाउ ना। पंडित जी बैठ जेथिन ना तखन से। अहाँ बैठू। ले पहिले टीका। ई की कर रहल ये अहाँ? पूजा पाठ। देखै छी लोक पूजा में लगबै, अहाँ तऽ अब ढंगही छी कन। अहाँ तऽ भागल जाइ छलियै पंडित जी के खुआ। देखै छियै केना बिहार जकाँ हायल फुहायल जाइ है पंडित जी। यो पंडित जी, कोई तकलीफ आर नहि ने भेल? ये कोनो विचार छलै पूजा करे के? हमसब तऽ ससुर जाय के तैयारी में छलियै, एक बैग दिन हो गेलै, बुझलियै? हाँ है दै छी, घबराइ छी कला दक्षिणा पकड़ू। पंडित जी, लिअ। पूछी ना आय आ नीक से हमरा दुनू प्राणी के सैं बहू के आशीर्वाद दऽ कऽ जइयौ, बुझलियै? हाँ, ई मजाल हाँ हमर हमरा जजमिलका में दोसर पंडित यार हाँ ओकर भक्तब खराब कर देबै। हाँ बाप रे बाप, हाँ तनी जहन श्राद्ध नहीं कराबे लगली हमरा जजमिलका में दोसर पंडित यार गाँठ फाड़ देबै उ पंडितवा के से जान लेब। हाँ ल ले दक्षिणा सार तू ल ले। हाँ उठ, उठ। हमारा जजमान है ले पहले तू तो साइड में पहले आय आय हिप्पी वाली में की आता भेलियै? है इने है अहाँ के हमरा बाबू के हिप्पी वाली कर छियै। ए शांत रह, इने आय इने इने आय बेला जी आ बोल बाजू। शरम नाम के चीज नहीं छाओ। आय आय बैठा चकला खड़ा खड़ा। आ, की भेल? की भेल? आय शरम नाम के चीज नहीं छाओ। हे श्राद्ध के पिंडा खाबा हम आ पूजा के दही चूड़ा खाता ओ। हे पंडित जी, पंडित जी छी तऽ पंडित जी करौ ना तऽ चीर के बांस नियन धऽ देब सुखल। कई बेर फोन करे पंडित अहाँ जी। दुआरे हम बैठल रहितियै। आय ना साँझ जतौ ना बाहर तो दूसरे के लेकर सुत रही। किया ने सुतते? किया ने सुतते? किया ने सुतते? एकरा ना रुकल रहतै। आय इने इने इने। अब जाओ पंडित जी, भइयो तोरा गेल। जाओ ये तोरा तक तोरा ना तीजा कर देबो। हैया का की कहै छै? ई हमर पंडित जी है, पुराना पंडित जी है। बाप रे बाप, हमर बाबा दादा नाना नानी पूरा खानदान से पूजा करबै। अहीं के न बजना पड़े तहाँ नहि एलियै। आय तके तऽ वएह दुआरे अहाँके बाबा दादा नाना लेट कऽ कऽ के आबै छलै जब अहाँके तऽ हम अपन सुनू। पंडित जी चुनि लेली। सुनो, जब अहाँके ससुर मरल तहिया कोई नहीं रहा तो पिंडा के भात हम खैली आ पूजा में लेट की भेल चूड़ा दही ओकरा खिया देले। तो ई सार पंडित बा के तखन हम गांठ फाड़ दै छी, छोड़बै छी ओकरा कह, ओकरा तऽ हम बदलिए छल। ये तऽ कह देख केना करै है कर, ये ये तऽ कह केना झगड़ा करै है कर। तोरा हम एतै है हैया अहाँ सब कने बड़ झगड़ा चिकन ये छोड़ैया ना, छोड़ैया ना, मार देते देखा देखा। अरे पंडित जी चुप रहू, शांत भात रहू। खाओ आ फाड़ो। ये पंडित जी है, सुनू, हमरा अंगना में लड़ू झाड़ू अहाँ सब। ई सार पंडित है मत मत मत। अरे भऽ गेल, भऽ गेल है। आ गलत जा छोड़ दियौ ना। चुप चुप करैयौ। एना नहीं हो, सुनू सुनू, एना नहीं हो। अपे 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 हम हमरा पेटो के पहुंचा देत। मन में कैला घुसले। सुनू, अहाँ तऽ किछु कहबे नहि करै छी। हमरा अंगना में झगड़ा लड़ाइ नहि करू। पंडित जी तऽ पंडित जी करू, चलू सरपंच तऽ जे कहत ओ माने पड़त अहाँ दुनू। झगड़ा लड़ाई एकरा तऽ अहाँ पंडित जी के बजलियै, अहाँ जाउ। ये देखो रे, मार देख मार देलकै। छोड़बै। ये हाथ देखो, चना झगड़ा को छोड़ दियो नहीं। छोड़ दियौ, छोड़ दियौ। कतेक लड़े झगड़े करे कर है। ए अरे फैला आ फैला फैला चलू, अंगना से भगा दुनू के। हम छोड़ब। अब भाग चलू जाके पंडित जी, जाके चलू। पंचायती बैठाओ दुनू चलू अहाँ रोज रोज मोटी चोटी पकड़ू एगो मोटी हेलो। और छै दियौ से। चलू आओ ना चलू पूजा नहि करैली कि ई शरदुआ के जन्मल तऽ हमरा घर में महाभारत चालू कऽ देलक बुझलियै ये बात क्या हुआ बताओ बात ई है हाँ कि ई हमर पुराना पंडित जी है बुझलियै हाँ ई की करे है बार बार जहिया बोलेबै शादी में बियाह में मूड़न में मरनी में श्राद्ध में लेट कऽ के आयत फोन करियो 4 दिन पहिले तऽ अहाँके सब विधि विधान हो जायत तब आयत मुँह बाबे खा खाय ला तऽ हम लेट कऽ देलकै तऽ हम अपन ओकरा बजेलियै तब ई दुनू कैला लड़े लगलै हाँ, बदले बदले सर अनेती के दही चूड़ा खाइ छै तऽ ऐसे वो कमजोर है हाँ तऽ हम तऽ बुझलियै दही चूड़ा खाइ छै तऽ पदै छै तऽ हमरा चिढ़बै छै हमरा उ तऽ दुनू साँय बहु के हम नहि 9 2 11 कऽ देली तऽ देखी तू हम तऽ ई गोरकी पर कनुआयल छी ई गोरकी हमरा फोन कऽ कऽ आबू ने पंडीजी आबू ने पंडीजी पंडीजी अहाँके कए बेर फोन केलहुँ कए बेर फोन के अहाँ लेट कऽ देलियै तऽ हम की करतियै लेट फोन करियो तो बहू के दो देत नहीं है पंडित जी गए झाड़ा फिरने जना बुझाय पूरा दुनिया के छोड़बै ओकरे धर झाड़ा लेब। फिरू रे झाड़ा फिरू रे आ दही चूड़ा से गैस बना के झाड़ा फिरू झाड़ा फिर नहीं गए हाँ रे बुझलियौ सर अनेती के दही चूड़ा खैला की झाड़ा लागल है हे पंडित जी, अथी सरपंच जी पहले ओकरा हगा दियो तब ओकरा खिया दो हे हे अरे इसको हगा दोगे उसको खिया दोगे हाँ न तो बेचारा के नुए भात अरे हो जेते इसका भोजन ही ई कोन यही है। बात बजली अहाँ? ई कोन बात अरे, बजली? बैठो, बैठो। अरे, ई अरे। कोन बात बजली? अहाँ एकरा हगा दै छी हमरा खिया दै छी हगा हे के खिला मगिया दो। हाँ ठीक छै हम पंडीजी, कहै चलू। पंडित जी के हगबै ले जाओ, जाओ। तू खिया दियो हाँ, जाओ, पंडित जाओ, जी। जाओ। चलू, पंडीजी, हाँ, तो चलू। चल। जाओ सरपंचों जी का कचरा कर दिया एक ही पंचायत करना है कि आगे जो लड़का लड़की भागी उसको भी करना है डर महाराज सब पंचायत हम ही करे लड़का भाग गया वो पंचायत करे पंचायत वो हगने गया वो पंचायत करे पूरा गांव का पंचायत हम ही करे वोट मांगने जाते हैं तखनी नहीं सोचते हैं जो वोट कैसे मंगाता अरे है वोट का तो एक उमंग दूसरा आता है कि वो अच्छे अच्छे के यहाँ पर हम जाते हैं पाँव छूने के लिए नहीं, गिर तो जाना गिराने ही के लिए पड़ेगा। लेकिन आप तो नहीं, हम नहीं। जीत न गए छोड़ो ना वो सब बात जीत गए अगला बेर जाइएगा तो आपको सब मिल के थूर देगा बढ़िया से साला तो जाना तो पड़ेगा ही और नहीं जाएंगे तो कुर्सी पर से नीचे गिरा देगा चलो हाँ चलते हैं इधर का सब पंचायती हो ही गया अब चलो उधर भी पंचायती करते हैं चलो चलिए चलिए।